मौगी हमरा कपारके खेने यऽ। हँ, हमरा घरवलाके एतेक अथी करै छियै, देखै छियै पठा देबै घरवला लग। कते दिन रहतै? हँ, कते दिन रहतै एकर घरवलाके एहिठाम? देखियौ हैयै, की भऽ गेल अहाँके? किया उल्टी कऽ रहल छियै? हँ, की भऽ गेल से कहू। कुछ खाने का मन कर रहा है, खट्टा मीठा। खट्टा मीठा खायके मोन करैया? हैया, तह तह नहि करू, बुझलहुँ ने? अखने लोक सुनत ने, खूब फेकत। सर ओना चकरा रहा है मेरा। ओना तऽ गैस तैस बनि गेल हैत, बुझलहुँ? खाना बनि गेल? हाँ, खाना हाँ? वाना बन गया। हँ, तऽ ओनाहिते गैस तैस बनि गेल हैत। चूल्हा लग बैसलहुँ तऽ ताहि दुआरे सब चकराइए, बुझलहुँ ने? आ खट्टा मीठा एना बाजै छियै, अखने लोक जे सुनतै तऽ लोक पता कलंक उठायत, बुझलहुँ? तो क्या कहेगा? देखै छी हम, घरवला तऽ अहाँके फोन तोन करै नहि यऽ, तऽ अहाँके एना करै छी, अहाँके विदा कऽ दै छी। चलि जायब घरेवला लग, बुझलहुँ ने? घरेवला लग चलि जायब, ओतहि रहब। की भेलै? नहीं, वहाँ नहीं। किछो नहि, खाना ताना बनेलकै आ ओ देखो ने, उल्टी करै छै। कहै छै सब चकराइए, खट्टा मीठा खायके मोन करैए। सएह कहलियै, एखन लोक सुनतै तऽ सब लोक सब की कहतै? एनाहिते भऽ गेल हाथ उल्टी। हेलो, हम तऽ कहै छी घरे भेज दियौ, बुझलहुँ? ओ छौड़ा तऽ जहियासँ गेलै तहियासँ नहि फोन करै छै, नहि एक बेर अथी करै छौड़ाके छै। बार बार हमहूँ फोन करै छी। तऽ ककरो संगे भेज दियौ एकरा, अपन जते अपन घर कहै छै जैसे तू सब जबरदस्ती करवा पकड़ि कऽ देलक। तऽ रहतै ओतऽ घरवला तऽ। हमरा पसन्दे नहि यऽ। हँ, पसन्द छै या नहि छै, लेकिन आब जखन ककरो संग बियाह केलकै तब तऽ राखऽ पड़तै ने ओकरा। ओकरा पसन्द केने या नहि केने ये हेतै। तऽ हम तऽ कहबे हम क्यों करै नहीं छी। रखना चाहता है? से तऽ अहाँ बुझियौ आ ओ बुझियौ, अहाँके किया नहि राखऽ चाहैए। पहिले आब उल्टी अहाँ भेल सब की दवाइ केलियै खा नहि लिअ। केलियै। बुझलियै? बोलो ना। जाउ, गैस वाला गोली हेतै, बुझलहुँ? आ नहि हैत तऽ ओनाहिते सतुआ ततुआ घोरि कऽ पी लेब आ गैस वाला गोली खा लेब। ओ तऽ अहीं सब देबै ने? बुझलहुँ? हैं, अपने से दऽ दियौ। अपनेसँ लऽ लेतै गऽ। हम अपने जाइ छी काम करै लेल। हम बहुते कहलियै, कनि बाड़ीमे छै दूगो भाँटा ताँटा, सब तोड़ि कऽ आनब, घरमे किछु तरकारी रख साँझ कऽ। देखती जाइ हूँ छी। दवाई उवाई खा के फिर। जाउ, गैसके गोली हेतै, खा लेब, बुझलहुँ दवाई ने? उवाई क्या खाओ? किया नहि खेबै दवाइ अबाइ? हँ, अपने लोक सुनतै तऽ ऐसा थोके ऐसा लगता है कि पेट में बच्चा उच्चा हो ऐसा। छै। लोक सुनत तऽ सब फेकत, बुझलहुँ ने? कथी बजै छी? सब थूक फेकत। पहिले लाज नहि लगैया? पकड़ वाला बच्चा रहत ने से यहाँ पर। हँ, आ एक साल भऽ गेल। इससे पहले कुछ भी खाते थे तो ऐसा होता नहीं था, अचानक। ऐ, बस तो लाज नहि लगैया अहाँके? हैं? बस तो लाज नहि लगैया? गाँवमे नहि रहैया। हँ, एक साल भऽ गेलै ओकरा आ ताहि पर हम कहै छी डरामा करै छी अहाँ सब। हँ। केकर वाला बच्चा छै एहिमे? हैं? भात हमर छै ने तऽ मैं बच्चा किसी केकर से छै? प्यार करती हूँ। ये तो बैसल बैसल घरमे बैसल बैसल डरामा करै देवर छी। तो करता है, है नहीं, फोन नहीं आता है ना, बात उत करता है, कुछ भी तो करता ऐ, है। हमरा से बाजू ने, दिमाग नहीं खराब करू। केकर वाला बच्चा ये? हैं? गाँव में एक लड़का है, उसी से बात उत करती हूँ, उसी से। प्रॉब्लम होगी ये, की कहै छै? हाँ, ये नेंगरा कर जे बेटा आबै छै। हाँ। हाँ। अरे फुचकिया ला। अरे यार, फुचका ला छोड़ा जा छै, ओहे वो छोड़ा घरमे घुसिया दै छै। हाँ। हाँ। गए, बाजू लाज नहीं लगै छौ? हैं? तो आपका भाई देखेगा नहीं, बात उत कुछ भी नहीं करेगा तो क्या हाँ, करूँ? तू गए। ओकर बाप एहन एनाहिते छै हमर जे भात चीर खराब कऽ राखि भऽ देतै, बुझलियै ने? गए, चीर कऽ हमरा तोरा राखि देतौ गे। सएह तऽ कहै छी, हमरा अहाँके चीर कऽ राखि देत। आइ हमर भए जे छै, एकरा नहि पसन्द करै छै। हैं? कहियो घर वाला उलटि कनी कऽ लग ताकत। पति ये सब बात अगर मम्मी को बता दे तो मम्मी तो और चिल्लाती। गए, ढीर पेट जे कऽ लेली गए, से मम्मी नहि तमसे तो? हैं, सब समाज में रहत हेतै कहियो कखनो। तोरा मायके फोन कऽ कऽ उससे शादी करवा दो ना, फिर आपका भाई तो रखेगा ही नहीं। गे निराशी नहि तहन इएह को रखना कर्म सब चाहता करै ही छै। नहीं है, उसके पास दोसर के भेजोगे घर तो तोड़ै जाना छी। करतौ तोरा से बियाह? करतौ? हँ? कर लेगा। तहन जो, बजा कऽ, बजा कऽ जो, बजाओ। गए। ओहि ढंगरा के बेटा के आबऽ तऽ दियौ कनी। अबै जे छलियै तऽ तू देखै नहि छलियै? आयो, हम की जान गेलियै? हमरा तऽ कोनो काम नहि आबऽ दे रहै। सार नेंगरा के। हम तऽ काम काज मे लागल रहै छी, हमरा की पता ई सब आ नेंगरा के घर एकटा टांग टूटले छै, दोसरो टांग तोड़ देबै हम। हमरा की दोसरो पता? टांग तोड़ देबै। हाँ, ई छौड़ा भरि दिन को घर मे घुसियाल रहै छलै। हम कहलियै जे ओनाहिते भाउज छियै, सुआइ ओनाहिते छाड़ा हँसी जे छै एकरा मजाक। पसन्द नहि करै छलियै। एकर जे छै चाइले हेतै तेहने छुचुन्नर। हम कहलियै जे बुझलियै? हँसी मजाक कर छै, भेल बात यै। नहि तऽ बता तऽ, हमर एहन भए सुधुआ कहलक? आदमी हैं? बात हुआ आ रहा है। जे निराशी नहि तऽ आइ पखनो बाजैत लाज नहि लगै छौ? बाजैत लाज नहि लगै छौ? तकर बाद तोरा हम बतेबो। देखैत रही, ढील देखैत पे रही कॉलेज कनी। है। ठीक छै ने? एकटा साँस बहुत नहि मन भरै छौ? आया तऽ से कहियो थूको नहि फेकतो, बुझलक ने? कहियो थूको नहि फेकतो तोरा ऊपर। गे, केकर केकर तुम्हारा घर भाई फोड़ै तो छी? देख ही नहीं रहा है वैसे ही। देख ही नहीं रहा है। कैला देखतो गे? हैं? एहने देखतो? हाँ? हैं? तऽ ढील पे दोसर लग कऽ लेबही? हैं? निराशी गे, तू कैला बजै छौ ओते? ओना तऽ तोर तबियत खराब छौ। हैं? हमरा निराशी के जे छै टोल में नीक तऽ मुंह देखबै जो लायक घर नहि में रहलहुँ, मुंह चल। देखबै लायक नहि रहलहुँ टोल है में। निराशी, जो आबाद है छौड़ा के, तकर बाद जे छै बतबै छियौ। बोलेलकै हमरा, कहै चलिए। आ अगर ओ मना केलक न तऽ एक बात मत पूछ तोरा, ठीक छै ने? तऽ एक बात भाभी ये। हाय भाभी के, एम्हर एम्हर। कथी बोल? अहाँ जे हमरा अङ्गना अबै छलियै, हँ? आबे तऽ छली। एकरा संग कोन रिश्ता यऽ अहाँके? नहि कोन। नहि कोनो। वैसे आइ आबै छलै, बतिया छलै। नेंगरा के बेटा हैं, इएह कुक काम से यौ, करै छै। हम बोलै छलहुँ कि आबै छलियै हम अहाँके अङ्गना, हम गाँव समाज में बतिया एनाहिते अबै छै एक दोसर के घरे, तोरो घर जाइ छियौ, हैं? तो मिलने नहीं आते थे क्या घर तऽ में? मिलने तऽ आ तो घर में आते थे तो यौ, हम बच्चा छै एकरा। अरे दोसर के पोल खुलि गेल छौ, हैं? कथीके फोन? इएह इएह से नाटक करै छै तू सब सब पेट समाज से में, हैं? एकरा पेट में तोहर वाला जे छौ बच्चा छै। छोड़ू, आब अहाँके माय बाप राखै तैयो आ नहि राखै तैयो, बियाह के लऽ जाउ। घर लऽ जाउ बियाह कऽ। आइ नहि आबू, नहि आबू घर से, नहि आबू। बताबै छौ, हमर सबके है छै, कत प्यार करै छै एकरा से। काल्हि खुना अहाँके माय संगे जे केओ प्यार करत अहाँके घरमे घुसि कऽ, तखन केहन मोन हैत? हँ, तहन केहन मोन हैत दोसरके बेटी पुतोहके जहाँ जे इज्जत नहि कऽ गेलियै से? बियाह चल लऽ जाउ बियाह अपना करू। घर, ठीक छै ने? करबै एकरा से बियाह। हँ, आ पंचायती सेहो बैसबै छी हे साँझ भाभी, पंचायती उंचायती के शाममे पंचायती बैसे। कथी पंचायती? हमरा की से लेना भी देना? हैं? की लेना देना? अहाँके हमरा बदन- घर घुसि कऽ निराश। ई हमरा अहाँके कते- बदनामी होत, हमरो घर बदनामी होत। हमर पति बदनामी तो कऽ देला रे, हैं? बदनामी तो कऽ देला। एक ने, हाँ? सब नेंगरा तोरा इएह अरे संस्कार हटाओ, देने छौ। छोड़। नेंगरा इएह संस्कार देने छौ तोरा, आप लऽ जाउ। नीक से रही है, बुझले? आ कहै छियै छोड़ाके, कहै छियै अहाँके भायके फोन कऽ कऽ जे घरवाली भागि गेल, भागि गेलो घरवाली, मरि गेलो, चलि गेलो। ई हमरा अरे भाय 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 भाय, चल निकल निकल, भाय भाय।